हम किशोरी झा अहाँ सब गोटाके नमस्कार करै छी और अपन यूट्यूब चैनल किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी। आइ हम पंचमी केना पूजथिन, की सब ओहिमे चाही तऽ ओ बताबऽ जा रहल छी, तऽ सुनै जाउ। एहिसँ पहिले हम देलियै जे एक दिन पहिले गौर केना बनै छथिन और ओहि दिन की सब चाही, तऽ ओकरो देख लेबै। आइ हम दऽ रहल छी पंचमी पूजामे की सब चाहिए। ओना तऽ सब चीज हुनका सासुरेसँ औतै, लेकिन केना पूजा करथिन और एतऽ की सब चाही से सुनू। एतऽ तऽ सबसँ पहिले पूजाके तैयारी कऽ लेब। फूल, बेलपत्र, दूभि, अक्षत और तुलसी पात, ई सब सबटा सरिया कऽ राखि लेब एकटा डालीमे। और तऽ दूटा फूल लोढ़ल डाली रहत, एकटा सासुरके एकटा नैहरके। ओकर बाद कोबरमे अहाँ धो पोछि देथिन। कोबरके धो पोछि कऽ ओकरा अरिपन दऽ देबै पटिया जकाँ, जते दूर पूजा करथिन पूराके घेर कऽ अरिपन दऽ देबै खूब सुन्दरसँ। ओकर बाद पुरहरि आओर पातिलके सेहो अरिपन दऽ देबै। पुरहर सेहो हैत, पुरहरमे जल भरि कऽ अहाँ ओकरा लाल कपड़ासँ ढकि देबै। आ पुरहर जतऽ रखबै तऽ ओहि अरिपन पर कनि धान धऽ देबै। पातिलके तरमे सेहो कनि धान धऽ देबै आओर पातिलमे कनि पैघ दीप देबै, जेकि ओ जरिते रहतै एखन 13 दिन चाहे 14 दिन, जे दिनके पूजा हेतै ओ ओहिमे जरिते रहतै, तऽ जाहिसँ कि बेसीके तेल ओहिमे अटकै। ओकर बाद ओकरा दुनूके बैसा लिअ अहाँ। ओकर बाद जे सासुरसँ मैना पात, ओकर बाद ओ तैयार भऽ जेथिन। पहिले सासुरसँ जे साड़ी आयल छनि खोँइछ बान्हल, ओ पहिर कऽ ओ तैयार भऽ जेती, सोलहो श्रृंगार कऽ लेती आ बैसती। तकर बाद जे सासुरसँ आओर नैहरके दुनू मैना पात हैत, 5टा सासुरोसँ अबै छै, 5टा नैहरोके मैना पात, केरा पात हैत, तऽ ओकरा बिछा दियौ। सासुरसँ जे आयल छनि ओकरा बिछा देथिन, ओहिपर ओ सासुरवला बिसहाराके राखि देथिन, नैहरके छनि ओकरा बिछा देथिन 2टा 3टाके, तऽ ओ ओहिपर नैहरवला राखि देथिन बिसहाराके। ओकर बाद जे पात बाँकी बचि जाइ छनि ओकरो फेर नीचाँमे, हुनके नीचाँमे ओ बिछा देथिन, केरो पातके मैना पातके दुनू पातके। ओहिपर जतेक बिसहारा छनि तकरा बैसा देथिन। आओर ओकर बाद ओ आसन लगा कऽ अपने बैस जेती, धूप दीप जरा लेती, नैवेद्य राखि लेती, फल मिठाइ। ओकर बाद ओ गौरी 3टा हेतनि, एकटा एहिठाम बनल हेतनि नैहरामे, एकटा सासुरसँ औतनि, एकटा बियहुता गौरी, बियाहवला गौरी हेतनि। तीनू गौरीके राखि लेती सामनेमे, तीनूके नैवेद्य दऽ देथिन। 60के नैवेद्य एहिमे होइ छनि, चनाइके नैवेद्य होइ छनि, तऽ ई 3टा गौरीके भेलनि, एकटा चनाइके, एकटा 60के। ई 5टा नैवेद्य ओ तैयार कऽ लेथिन। बड़ दीप दीप धूप दीप सब जरा कऽ राखि लेती। सबसँ पहिले गौरियो पूजथिन। गौरीके बढ़िआँसँ पूजा कऽ कऽ फूल बेलपत्र सब चढ़ा कऽ ओकर बाद से ओहि दिन पहिल दिन छनि तऽ ओहि दिन बहुत पूजा हेतनि। एहिमे मेनली पूजा शंकर जीके परिवारेके होइ छनि। जे कलश भेल ओ गणेश जीके स्वरूप भेल, तऽ हुनको पूजा हेतनि। तकर बाद जाकऽ से चनाइके पूजा हेतनि। चनाइके सब चीज उजरे चढ़ै छनि, उजरे अक्षत चढ़तनि, उजरे फूल, उजरे चन्दन, हुनको पूजा भऽ गेलनि। गौरी पूजा भऽ गेल इम्हर। आओर बहुत तरहक पूजा होइ छै जेकि ओ पुरहितनी रहती ओ करबा देथिन, लेकिन सामग्री इएह सब चाही। ओकर बाद अहाँ बिसहाराके लेल चलू तऽ बिसहारा लिखल जाइ छथिन, ई तऽ बनि गेलखिन आओर लिखलो जाइ छथिन, 13-14 दिन लिखायल जेथिन। ओहि लेल हुनका सासुरसँ आयल हेतनि 5 रङ्गके चीज, जेनाकि भेल पिठार पीस कऽ आयल हेतनि एकटा कटोरीमे, एकटा कटोरीमे सिन्दूर घोरि कऽ आयल हेतनि, एकटामे काजर बनि कऽ आयल हेतनि, एकटामे मेहदी पीस कऽ आयल हेतनि, एकटामे चन्दन घसि कऽ आयल हेतनि। एहि 5 चीजसँ ओ 5टा मैना पात पर, 5टा केरा पात पर बिसहाराके लिख लेथिन ओ। ओकर बाद फेर ओ बिसहाराके दूध लाबा, लाबा सासुरेसँ आयल हेतनि, ओ लाबा ओ चढ़ा देथिन। आओर दूध तऽ सासुरसँ नहि आबि पेतनि, किया तऽ खराब भऽ जेतै एक दिन पहिले, पैसा अबै छै, तऽ गायके दूध हुनका डेली काँच चाही, उबालल नहि, काँच दूध चाही, ओ बिसहारा लए ओ राखि लेथिन। तऽ ओ दूध लाबा बिसहाराके चढ़ा देथिन। पुरहितनी जे रहथिन से ओ मंत्र पढ़थिन, कथा कहथिन आ ओ ई पूजा सब करै जेथिन। आब हिनकर पूजा इम्हर सबटा भऽ गेलनि। ओकर बाद बिहुलाके पूजा होइ छनि, ओहि दिन बहुत पूजा सब हैत, तऽ सबटा पूजा ओ पुरहितनी करा देथिन। तकर बाद सबसँ लास्टमे ओ से खिस्सा सुनथिन। ओ सब चीजके खिस्सा कहि कऽ बिनी होइ छै ओहिमे, आओर बहुत चीजक खिस्सा होइ छै, ओ किताबसँ अपन ओ सबटा कहि देथिन। तऽ ओहि दिनका ओ खिस्सो सुनि लेथिन। ओकर बाद ओ फेर फूल छीट जेतै। डाली आयल छनि 2टा, एकटा सासुरके भेलनि, एकटा नैहरके भेलनि। ओ दुनू डाली शंकर मने बिसहारा पर आओर शंकर पार्वतीके नाम लऽ कऽ ओ सबटा छीट देथिन। तकर बाद ओ उठि जेती, पूजा भऽ गेलनि, भगवतीके गोर लगथिन। तकर बाद ओ नव कपड़ा खोलि लेती, ओ ऐँठ नहि हेबाक चाही। तकर बाद ओ ओहि दिन एके बेर खेथिन, तऽ खीर खेथिन। तऽ खीर थारीमे लऽ कऽ ओ आसन लगा कऽ बैसथिन, जाहिठाम कि 5टा सोहागिनो रहथिन। तऽ पहिले तऽ हाथेमे देल जाइ छलै, लेकिन आब तऽ लोक 5टा सोहागिनोके सङ्गे खुआ दै छनि, हुनको सबके खीर खुआ देल जेतनि। आ नहि तऽ हाथके दऽ दियौन 5 गोटाके खीर, तकर बाद ओ खेथिन। आ उठि जेथिन तहन फेर नहि खेथिन, तैँ ओ अपन भरि मोन जे हेतनि से खीर खा लेथिन। हुनकर आइके पूजा आब समाप्त भऽ गेलनि दिनके। आब साँझमे ओ फेर ओहिना तैयार हेथिन पूरा, आओर फूल लोढ़ऽ लए साड़ी आयल हेतनि, ओ साड़ी पहिर कऽ ओ फूल लोढ़ऽ लए डाली लऽ कऽ विदा हेथिन। तकर बाद जाकऽ ओ फेर अहिना फूल लोढ़ि कऽ अथिन आओर फेर कोबरमे राखि देथिन। आओर ओकर बाद फेर साँझ कोबर सब हेतनि। आब ई 12-13 दिन अहिना चलत। तऽ हमर चैनलपर जरूर देखब, हम मिथिलाञ्चलके पूजा पाठके सएह सब दै छियै आओर सब गीत देने छियै हम, विषहराके हुए या पाबनिके हुए, जाहि चीजके जाहि विधके अहाँके गीत चाही तऽ हमर चैनलके सर्च करबै किशोरी झा मैथिल, तऽ अहाँके सब चीज भेट जायत। तऽ वीडियो देखऽके लेल धन्यवाद।